लाइके पहिले दूधमे फुला दियौ, तकर बाद दही, तरुआ, खिचड़ी आ घी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम और हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। और आइ अइ मकर संक्रान्ति तिला संक्रान्ति, तऽ ओकर बहुत बहुत शुभकामना। अपन सबके मिथिलामे आइएसँ नया साल शुरू होइ छै। ओ 1 तारीख न्यू ईयर जे होइ छै ओ अंग्रेज सबवला छै। अपन सबके संस्कृतिमे कल्चरमे आइएसँ नया साल छै तिला संक्रान्तिसँ। आ तिला संक्रान्तिके एकटा चीज तऽ बुझले हैत जे बिना स्नान केने भोजन नहि भेटै छै। ठण्डा भऽ गेलै कड़कड़ा कऽ, काल्हि रहै रौद निकलल, आइ ठण्डा अनेरे गनगनेने सनसनेने छै। नहाय पड़बे करतै। माँके अगर एक बेर कहि दियै जे भोजन दे आ नहेबो नहि तऽ भोजन तऽ नहि भेटत, लेकिन चमेटा जरूर भेट जायत। तऽ चलू उठि कऽ भोजन तोजन करै छी, स्नान तस्नान कऽ कऽ छोट छोट झलक अहाँके तिला संक्रान्तिके देखबै छी। जे गोटा गाममे हैब से तऽ अपने करब, मतलब अपने चिल्लोर तिलबा जे सब होइ छै अनसन सब, जे बाहरमे हैब हुनका सबके याद दिया देब जे देखियौ तिला संक्रान्ति एहि तरीकासँ होइ छै। चलू आगू देखबै छी। 10 बाजि चुकल छै। देखै छियै जे घर अङ्गना साफ सुथरा पोछा तोछा भऽ गेलै, झाड़ू पोछा ई सब, किएकि तिला संक्रान्ति छै। बाहर देखियौ मौसम शीतलहरी, फेर ठण्डा छै खूब। देखै छियै कम्बले ओढ़ि कऽ जा रहल छथि, किएकि काल्हि रहै रौद भऽ गेल। लोक कहलकै तिला संक्रान्तिमे एहिबेर ठण्डा नहि हेतै। भगवान कहलखिन ठहरि जो, हम ठण्डा कऽ दै छियौ। तऽ आइ फेर ठण्डा भरि गेलैए कड़कड़ा कऽ, किएकि मतलब बिना की कहै छै कष्टके चुड़लाइ आ दही केना भेटतै, ताहि दुआरे। ई काल भुखले रहलहुँ, तकर बाद आब हारि कऽ स्नान कऽ लेलहुँ, किएकि माँके 2-3 बेर कहलियै जे देख खाय लए, कहलक जाबे तक नहेबे नहि ताबे तक आइ किछु नहि भेटैवला छौ। स्नान देलियै, सिर सिटा देलक, ठण्डा बड्ड छै। देखै छियै आब जे की भेटैए भोजनमे, चिल्लौड़ आ तिलवा आ की भेटैए। चलू देखबै छी अहूँ सबके। खाय पीबै के जोगाड़ हेतै आब। हे आओर दही ने कनि, ओतनीमे की हेतै। हँ भऽ गेलै, आधा निकालि दियौ, आओर दही निकालि दही ने तऽ कनि ओते नहि खींच। हँ ओते रहऽ दही, दही दे ने। दूध गरम होइ छै, कनिके दूध दही पहिले, दही रे गरम नहि भेलैए। दही दही नहि भेलै गरम तऽ नहि भेलै, भऽ गेलै, छोड़ि दे। दूध पड़ि गेलै, आब दही दही कनि बस। तऽ पहिले तिलबा खाय पड़तै, एकेटा खायल जाइ छै से कह पहिले, ई खायल किया जाइ छै? बहै छै। बहै मतलब की होइ छै बात? तऽ कहियो हँ। हँ तऽ बुझल यऽ हमरो। हँ 3 बेर ने, 2 बेर भेलौ। हँ तऽ कहिते छियौ तऽ बहिते छियौ कि एते मारै छै तैयो बात मानै छियौ। मारि खाइ छी कि नहि एखन तक? आब जाइ छियौ। ई भेल 1 नम्बर भोजन। चुड़लाइके पहिले दूधमे फुला दियौ, तकर बाद दही आ चीनी। हम एहि दुआरे लेलियै कियाकि हमरा कनि बेसी मीठ खायके बेगरता रहैए, ताहि दुआरे। तऽ आब पहिले भोजन धऽ दै छियै, तकर बाद आगूके चीज सब अहाँके देखायब। कहै तऽ छी मजा आबि गेलै। एहिमे भुखायल जे रहबै तऽ आओर स्वाद लगै छै। भुखायल रही स्वाद लागल। आ दही अपन गाम घरमे जे महीँसक दूधके होइ छै से कतऽ पैकेटवलामे मजा आयत। महीँसक दूधके छै जय जय छै एकदम, मतलब बुझियौ जे की कहू आब, मतलब शब्दमे बयान नहि कऽ सकै छी। ई जे तिल बहब जे कहलक माँ, तिल जे खुआबै छै, सभक माँ खुआबैत हेतै तिल बहब। माँ चाची दाइ सब खुआबै छथिन। नहि बहबै से दिन अइ हमर सबके हैं की मारिके मारि खायवलक घरसँ निकालि देत। नहि बहबै ई फॉर्मेलिटी छै, हँ, लेकिन विध छै तऽ हेबाके चाही। जहन ई परम्परा छै तऽ हेबाके चाही। अखन आइ ककरो ओहिठाम जेबै तिला संक्रान्तिके दिन तऽ पूछि देत चिलौर खायब, तिलवा खायब, लाइ खायब। मतलब किछु ने किछु पुछबे करत। आ इएह 3 टा चीजमे सँ आब तऽ कनि मॉडर्न भऽ गेलैए, तिलकुट तिलकुट सेहो शुरू भऽ गेलैए, तिलकुट सेहो पूछै छै। आदि लगेलियनि हेँ गोर लागै लए। तिल बहब नहि बतेलहुँ हेँ से खाय लए। के सब छी बैसल? हँ, लाउ लाउ, तिल तिल बला देब। हँ, पठा दै छियै ने, लाउ लाउ। अहाँ तिल बहब लाउ ने पहिले। अहाँके नहि अबितो तऽ मोन रहिता छोट भेल, बौआ तऽ बुड़बक भऽ गेला। एकदम मोन छोट हमरा भऽ जेतै। ई तऽ अहाँ बड्ड नीक काज केलहुँ, हमरा बड्ड अफसोस होइता। लाउ लाउ। हमरा हाथके तिल तऽ खेता तखन बहता, हमरासँ काज करेता। काज करेता। करेबनि। हँ। अहाँ बहबै ने? बहै छी कि नहि से कहू। हँ, बहै छी। तऽ कथी होइ छै काकी जी? ई की, एकरा की कहै छै? उत्सर्ग होइ छै पितरके। पितरके उत्सर्ग। हँ, जेना ई भेलनि बाबाके नामे, हमर बाबाके नामे। हँ, आ पाँचू? ओ भेलनि बाबीके नामे। एना कऽ कऽ उत्सर्ग। ई भेलनि बाबूके नामे, ई भेलनि माँके। माँके नामे, ई भेलनि कक्काके नामे, ई हमरा अपन भेल जे पर तिल नहि देबै अपन। मतलब जिनकर मृत्यु नहि भेल छनि, अपन केलक, तऽ ओकर तिल नहि पड़तै? नहि। आ बाँकी जे मृत्यु भऽ गेल छनि? अनकर कऽ जीवैतमे अनकर अपन छोड़ि कऽ कओ नहि सकै छै ई। ओ। ब्राह्मणके नामसँ उत्सर्ग कऽ देल जाइ छै। ताहि दुआरे। एतेक कल्चरल फंक्शन होइ छै, चाहे बियाह होइ चाहे उपनयन होइ, पितरके देले जाइ छै। अपन पूर्वजके देले जेतै। अपन पूर्वजके देल जाइ छै। बिना पूर्वजके देने अहाँके कोनो कल्याण, जेना जेना भगवान तहिना तहिना काज भऽ जाइ छै पितर। पितर पूर्वज सब ओहिना भगवाने जेना। उमराम दिन उपनयन के भेलै काज ने? हँ। अथी छागर तागर पड़लै आ प्रात भेने पितर के भेलै ने अथी। हँ, कोनो शुभ काजमे शुभ पितरके देबैए के छै। बाँकी जे माँ खिचड़ी बनबै छै, खिचड़ी आलू भुजिया सब। भगवती के ई जे भगवती के हेतै ने, लाइने कटि गेलैए। भगवती के हेतै ने पहिले, भगवती के हेतै ने। ई भगवती के नहि ने, अहाँ कहू भगवती के ई पातरि एकटा भऽ गेलनि चुलोर तिलबा। आब ओहिमे खिचड़ी। 15 टा तिलबा, 15 टा चुलोर, ओ भऽ गेलनि। आ तिल आ गुड़ जे छै से अहूँके मम्मीके दिया पठा देलथि हन। ओ वएह गुड़ आ तिल जे छै से अखन एक बेर पातरि पड़ि गेलनि, देखने छियै ओ अथी आ ई पान के। खिचड़ि सब सेहो पातरि आ पड़तै? खिचड़ि के पड़तै फेरसँ। तिला संक्रांति मे दुनू हेबाके चाही। हँ। ने। दुनू खिचड़ि ओ भऽ गेलनि। हमरा ओहि बर्तनमे छै तिलबा। चुलोर तिलबा ओहि बर्तनमे अथी फूल वाला बर्तन। भगवती घरमे होइए। चिल्लौर तिलबा लागि जाइ छै। हँ, अबै। जे हेतै ने तहन नोथारी खेथिन, जेना मने आब खिचड़ी आ चारिटा तरकारी कमसँ कम। एहिमे नोथारी खिचड़िए खेतै? हँ, या दही चीनी से सब सबटा हुनका भोग लगतनि, दही पापड़ जते चीज होइए से, लेकिन चारिटा जरूर। चारिटा कमसँ कम। हँ, कमसँ कम तऽ से हेतनि, घी पापड़ ओ सब दऽ कऽ से पंडित अथी नोथारी खेथिन, तकर बाद तकर बाद लोक सब खेतै अपन। हँ, तकर मे घी दे। घी देल छौ। कहाँ देले बोल छौ? बहुते देलियौ, ओते लेबे नहि करबै तऽ। तरुआ आलूएटा, हमरा तऽ आलूए नीके लगै, कदीमा आलू सब होइए। पापड़, पापड़ हमरा तरि दे। पप्पाके पहिले दऽ दे। पप्पाके पहिले दऽ दहो। पप्पाके दिन नहि लेब मासु, हम मासु अपने लऽ लै छी। मासु, खिचड़ी आ मासु। कतेक गोटा कहबै जे पूजा तूजा छै, लेकिन एहिमे ई सब खायल जा सकैए। एहि बात छै, पूजा पाठ सबटा भऽ गेल छै। पापड़, दूटा तरुआ दऽ दे आलूवला, कदीमा नहि लेबो हम। एगोटा ने। एकटा कदीमो दऽ दे। तऽ ई लऽ ले ने चारि टा चीज। नहि, हँ, दऽ दे चारू। आब भऽ गेलै बस, मासु पापड़ तरुआ खिचड़ी आ घी, एक नम्बर। कथी पाबनिसँ कोन मतलब छै? पाबनिमे पूजा भऽ गेलै, आब मीट खा सकै छी। जकरा नहि बुझल हेतै उएह तमसेतै। भरि पेट खिचड़ी पापड़ तरुआ सब धऽ देलियै यऽ। आब जाइ छियै आरामसँ कम्बल तनबै आ सुति रहबै, बेहोश भऽ जेबै। तऽ तिला संक्रान्तिके ब्लॉग एतहि अन्त करै छी। अहूँ सबके तिला संक्रान्ति शुभ भेल हैत, हमरो शुभे भेल है। चलू फेर भेंट हैब अगला ब्लॉगमे, ताबे तक लेल जय मिथिला, जय मैथिली।